मुर्गा बजै छै कुकुरुकु, किया मुर्गा बजै छै कुकुरुकु। बाबूजी हमर कहलखुन बेटी पढ़ लिख कऽ आकाश के छू। किया मुर्गा बजै छै कुकुरुकु, किया मुर्गा बजै छै कुकुरुकु। दाइ गे दाइ, आइ हमरा पढ़ऽ जाइमे बड़ लेट भऽ गेल हँ, ताहि दुआरे जल्दी जल्दी जाइ छी, नहि तऽ सब साथी हमर छलै से चलि चलि गेलै, कियाकि हम लेट से एलियै ने घर से, ताहि दुआरे जा रहल छी जल्दीसँ, नहि तऽ मास्टरो साहब खिसिएथिन। रातिमे तते ने भोज खा लेलियै से नहि कहै लागैए ठल्ले जाइए। बाप रे बाप, जंगलमे जायब तऽ साँपो काटि। एतऽ नहि बैसब, जाइ छी साँपमे बैसब। रातिमे तते ने भोज खा लेलियै से नहि कहै लागैए ठल्ले जाय। एतऽ बैस रहै छी, इएह जगह चिकन चुनमुन छै, साफ छै, एतऽ बैस रहै छी। परोड़ के बीजा निकलि गेलै। मुर्गा बजै छै कुकुरुकु। गै छौरी गै, पानि क्या फेंक देले गै छौरी, सुझाइ नहि दै छौ गै। के बजले? हाँ गदैया गदैया, आओ सुझाइ तऽ तोरा नहि दै छ जे चिकन चकन रोड पर बैठ के तू घिना रहल छ। आँय, तोरा घर में शौचालय नहीं छ जे शौचालय में जैता? रोड घिना रहल छ और वो नहीं तो भी ए रोड देख बेटी पुतोह जाय आवे है, तू बीच रोड पर बैठल छ, देख के कत लज्जा लगतै? आँय, अपना कनको सोच आवे नहीं है, ना कनको बुद्धि है नहीं है, ना हमरा कहै है के। गै छौरी, तो बाप के लगा छौ रोड गै, है से हमरा डांटै छै गै, जतो बात ततो बैसब, कोई मालिक नहीं है हमरा रोकनाहार। रोड केकरो रहे, लेकिन रोड के सर सफाई रखे के हमर तोहर जिम्मेदारी छ। आँय, रोड सब आम जनता के छै, सब एतऽ के चलै छै, बुझलह ने? आ घिनाबै छ तू, तू है तोरा ज्यादा ज्ञान छौ गै, हमरा सिखबै छ तू? है ज्ञान रहता नहीं तो हमरा हमरा तोरा कहऽ नहीं पड़ता, बुझलह ने? अपने साइड में तू जैता कतौ, चाहे घर में शौचालय बना ली ना, रोड नहीं घिनाबता ह बात तू करे राज छ के चलत भाई, तू साइड साइड निकल जीते गै, है तोरा राज समान नहीं छौ। हमरा नहीं छला शरम, हमरा बात तू करे छ, ओ देख सब जाय आवे कि ना आवे है? आय हा तू ते बजे निहारे के जाइ छै गे, तो लाज तो घुमि जीते पीछे। हम जाइ छै निहारे कि तू सब बीच रोड पर बैठल के नहीं देखते ना में? आय के नहीं देखते? अब बात करे छ हमरा कहै छ उनटे डांट आवे है के डांट, तब जब अपना ज्ञान भ जेतै तहिया डांटिया तू। तोरा ने ज्ञान छौ गे, लाज ने छौ, हमरे डांटे छ तू गे। बेशरम त तू भगल छ, आ तोरा से मुंह लगने बेकार है के, जखन को बात नहीं बुझे है के बात करे छ हमरा लगन। भाग बेशरम इंसान कह के रोड बाट के घिनावे छ, घर में शौचालय बने वैसे नहीं होता, रोड के घिनावे अलग। मर्द के की लाज लागै गे, महिला के लाज लागै छै, मर्द के नहि लागै छै लाज। तू हमरा सिखबै छै गे? है तू तो पानि हरा देले, तू से से गेले निघारैत से पंछुआ नहि करै है से नहि जाय। तू जादे ज्ञान हमरा दै छै, विद्यार्थी बोरा के एहन बाजै छै तू? है मास्टर या शिक्षा दै छौ तोरा से निघारैत जो, इएह पढ़ाइ पढ़ैया सब गार्जियन के ठकि रहल यऽ पढ़ाइ में। बाप रे बाप, एहने देखियौ विद्यार्थी के। दूध पिए ला सब जानैया, लेकिन माल जाल पोसे ला कोई नहीं जानै है। आइ आइ माल जाल पोसने छी हम तऽ दू सेर दूध होइया तऽ कोनो चीजके दिक्कत नहि रहैया। कोनो करो कुटुम आबैया तऽ गिलास लऽ के नहि ने बौआइ पड़ैया, नहि ने बौआइ पड़ैया। आ नहि माल जाल पोसने रहै छलहुँ तऽ गिलासे लऽ के बौआइ पड़ै छल अङ्गने अङ्गने, से हौ तू दे दूध तऽ तू दे, कर कुटुम आयल यऽ। आ से देखक आइ माल जाल पोसने छी तऽ कतहु जाय नहि पड़ैया, दूध फूलके भण्डार यऽ हमरा घरमे, दूध दहीके एकदम भरपूर रहैया घरमे। आ से लोक सब नहि जानैत रहै है, से नहि जानैत रहै है। आइ देखहक माल जाल पोसने छी तऽ एक चोट गोबरे से सुख होइया, आइ गोइठा चिपड़ी ठोकि ठोकि के अपन जारै तऽ छी कम से कम। आ से नहि कोइ जानतै, कोइ नहि जानतै। आइ देखब दूधे बेच बेच के अपन राखै छी, दूगो टाका रुपैआ के आमदनी रहैया तऽ अपन बेटिएके पढ़ाइए लिखाइमे जे कॉपी किताबमे घटै है रहैया पाइ तऽ दऽ दै छियै। दाय गे दाय, खाली बेटिए ला सोचते ना, बेटा पुतौह ला त कोनो चिंता फिकिर नहीं। आय एनी टाइम खाली बेटी बेटी, धन में धनी एगो बेटी जन्मैले छथिन। आय कनिया की बाजि रहल छी अहाँ? आँय, की बाजि रहल छी, की बाजि रहल छियै? आय भोर होइ छन आ तैयारी होइ छन आ निकलि जाइ छन छिछियाइ ला, छिछियाइनी के पारा ढुकल रहै छन। आ पुतौह सबके कहै छथिन कि घरक काम धंधा कर, दाय नौकर अखन ओकर पढ़ाइके उमर छै, अखन पढ़ाइ दियौ बढ़िआँ से दाइके। हैं, अरे शादी विवाह हेतै तऽ अपना सासुरमे ओ तऽ काम काज करबे करतै। जब तक कुमार बेटी है तब तक पढ़ैमे ओकरा लगन लागल है, मन लागै है पढ़ैमे, तऽ ओकरा पढ़ै दियौ ने। हैं? आहा, बेटी के पढ़ैतिन लिखैतिन आ पढ़ के कलेक्टर इंजीनियर बनतन, इंजीनियर आ कलेक्टर बन जेतन। बेटी ला जे सोचे छथिन, पता नहीं पढ़े ला जाय छन कि कोन छौड़ा मनसा से मिले ला जाय छन, कोनो था छन इनकर बेटी के। खबरदार, हमरा बेटी के बारे में एहन बात नहीं बाजू अहाँ। हैं? एहन बात पर नहीं बाजल करू। बात करैया हैं? आइए के या दोसर तेसर या हैं? एगो ननैद या, एगो ससुर या, एगो अपने छी आ घर वाला या। आ एतबे बेटी में अहाँ- बेटी ला अहाँ- सोचै छथिन, कहियो बेटा पुतहु ला सोचलखिन? कहियो कहियो जे कहै छथिन कि हाँ ई बेटा के देब, ई पुतहु के देब? खाली धन में धन बेटिए ला, बेटिए के सबटा कमा के देथिन सबटा। आ बेटा ला पुतहु ला तऽ बज्जर खसि गेल, लुत्ती लागि गेल, अगराही ढुकि गेलन हिनका। आँय? देखू, एना नहीं बाजल करू अहाँ, एना नहीं बाजल करू। हाँ, अरे नहीं कलेक्टर बनते हमर बेटी, कम से कम शिक्षित रहते ने ये। हाँ, ओ नहीं तो जते बेटी डाटी पढ़ल लिखल रहे ओते बढ़िया रहे, कम से कम ऊंच नीच तो बुझते, पढ़ल रहते तो। हाँ, सासुर में रहते तो कम से कम ककरो लिहाज तो करते, ज्ञान तो रहते। ऐसा ना होए कि पढ़ाते लिखाते लिखाते ना हिनकर बेटी ककरो लेके उड़हर जेतन, तब नीक होतन, तब हिनकर पाग ना नीचा होतन, तब पता चलतन। है, जाओ वहाँ। कान खोल के सुन ले। कान कान खोल। आइ से खाना पीना किछु नहीं करबन, पुतहु के नौकरानी बना देलखिन, सब दिन चूल्हा चौका बर्तन बासन करैत रह, आ बेटी के उ दाम छोड़ले है, जा छोरा मनसा लेके हा हा ही ही करिए। जहिया जे दाग लगतन ना तहिया पाग जे नीचा गिरतन, तखन हिनका चेतावनी देबन कि बड़ पढ़लखिन लिखलखिन। हट, जल्दी आ ई गिरैया। ध्यान रखथिन, कान खोल के सुन लेथिन। आ हिनका हम कहि के जाइ छियन, एक दिन हिनकर बेटी नहीं नाम बुढ़ा देलकन तऽ हमरो नाम बम्मापुर वाली नहीं। जा रहल छियन एतऽ हाँ, हाँ, से। जाओ जाओ, नाम बुरा दे कहलकै ककर दुनू लाफे बात जे बाजल आबै आ भोरे उठैया चन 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 केने रहैया। हमरा बेटी के तऽ देखिए ने चाहैया ई मोगी, देखिए ने चाहैया। बुझक तऽ नहि साउस में आहे कर आ एगो ननैद है तकरो देखे नहि चाहैया। हमर बेटी जे पढ़ैया ओकरा नीके नहि लागै से, नीके नहि लागै है। एना कहूँ करैके चाही हमरा पुतहुआ के। आइ बेटी दाटी है कन पढ़ि लिख लेतै तऽ ओते नीक रहतै। जते बेटी दाटी पढ़ल लिखल रहे ओते नीक रहे, सासुरमे बढ़िआँ से लाज लिहाज ककरो केलक, ज्ञान कम से कम रहल। आ से हमर पुतहुआ बुझबे नहि करै है, खाली हमरा बेटीके पाछे पड़ल रहैया, हमरा बेटीके पाछे। हमर बेटी कथी हारलकै बिगाड़लकै? हम अपना बदौलत पढ़बै लिखबै छी कि हम ओकरा बदौलत पढ़बै छी? आ से नहि बुझै छै, से नहि बुझै। गे दाइ, हमर बड़की दियादनी कभी गेलै दूरा पर आ हमरा की कहलकै, छोटकी अहाँ चूल्ही पर जारू। आ चूल्ही के देखै छी तऽ हमरा भक मच्छर छूटि जाइ है, बोखार लागि जाइ है। कते नीक गोर छलियै, कारी भऽ गेलै चूल्ही लग बैठ कऽ। आ हमर दियादनी कते चलाक है के, जहाँ सुतल देखै तऽ की कहतै, छोटकी बर्तन मैजलू, अंगना घर बहारलू, खाना बनालू, ई कलू ऊ कलू। ई कथी हमरा समझे है के? आ अभी तक नहीं एले, हमरा कथी नहीं फुराय है के ई खाना के बच्चर गिरल। ई कथी के नौकरानी जे सबके बना के हम खिएबै? आ अभी तक नहीं एले पंचायत वाली। हमर दियादनी कतऽ रहि गेलै कतऽ नहीं। 2 मिनट ला जे एकरा चूल्हा लग बैठा के गेलियै तऽ जेना बुझाइ एकरा कछ भऽ गेलै। आँय? की कहिए दीदी, हमरा चूल्ही नहीं सोहाय है। हम कहियो चूल्ही पर नहीं छी खाना बनेने, कहियो जिंदगी में नहीं। छिछिया ला बौआ लागल छलियै हँ, बुढ़वा के बढ़िया से डांट दवार के लिए हँ, बुझलियै ना? आय दीदी, बुढ़वा के झाड़ केलखिन हाँ। तब तऽ बढ़िया बात केलखिन। तऽ बढ़िया बात नहीं करियै? आँय? गेलियै तऽ खाली बेटी के तारीफ, बेटी के जे धन में धन एकेटा बेटी ओहे पैदा कैले है। आँय? है दीदी, बुढ़वा के ई कम समझै छथिन? आँय, बुझाय है बेटी हमर पढ़ लिख कऽ कलेक्टर बने, अफसर बन जेतै। हाँ। कलेक्टर तऽ दूर के बात है, से तऽ हमरा जानबे नहीं कैले केहन छी हम, एक नंबर के हरामी। कलेक्टर आ इंजीनियर बने देबै। आ उ बुढ़वा जे सोचै है कि हम बेटी के निकहा घर में बियाह शादी करबै, 8 लाख 10 लाख रुपया नगदी देके अपना से ऊंच घर में, से हम कखन तो होय देबै? है दीदी, हम तो आँय? कहै छथिन ओहि छौरी के खून के खचारि पचारि के घरे में थुरि के निकालि देथिन। अहाँके पता नहीं है, हम जे प्लान बनेने छियै से अखन तक अहूँ के नहीं पता है। हम तऽ अहाँके अपन दियादिनी न छी, अपन दीदी। खून न छी हम अहाँके ये। हाँ दीदी, तऽ सही बजै छथिन। कहियो अहाँके लेल हम गलत सोचब? कहियो? आँय, दुनू दियादनी तैं कहै छी मिलजुल के रहू। आ धोछिया के तेतने दुख देबै, तेतने दुख देबै कि धोछिया मर जेतै, डूब डूब के मर जा पोखर में या कोनो छौड़ा मनसा लेके उड़हरि जा। हम ई तऽ कथी इहे पूछै चाहै छी। छथिन? हिनका बुते नहि होतै तऽ हम ही छी सुथनी वाली। पचारि के पचारि देबै आ बड़का घर में हम बियाह होय देबै। अपना जे 2 बीघा जमीन जे बुढ़वा के है आ ई जे बेच के सोचे है कि बेटी के हम बियाह करबै, से हम होय देबै? कखन तो नहीं होय देबै। आ बेटी के बियाह करते जमीन जत्था बेच के आ अपना दुनू के जे कम पड़ जेतै तऽ अपना सब तऽ रोड पर चलि आ भीख मांग अपना दुनू है गोरा। दीदी, ई बात केना बजै छथिन? आँय? बुढ़बा के धक्का मारि के तऽ हम निकालि देबै, जमीन बेच देबै, ई कथी बुझै है के? बुढ़बा कोनो एगो रुपया बैंक में रखले है? कथी लेके बियाह करते बुढ़बा? आ बुढ़बा के कोन है? जमीने पर ना फूले है कि जमीन जत्था 2 बीघा है ना, ओहे पर ना फूले है। सोचे बेटी के ना जमीन जत्था बेच के आ बियाह शादी करबै, ई तऽ हम केनो ने होय देबै, केनो ने होय देबै। आ जमीन जत्था बेचे देबै बुढ़ौरा के आ तोरा हम महल में बियाह कर देबो बेटी के, से तऽ होय ने देबो हम। हम चुप तऽ होथि हमही दीदी, छियै। जे ई बजै छथिन जे कभी ने हम होय देबै। हाँ। नहि होय देबै, नहि हुअ देबै हम। ताहि हमही दुआ- छियै। ताहि दुआरे ने कहै छी कि अपना दुनू गोरा एक पेट मिला के रखबै ने तऽ ओ सौतिन के घर में रहे नहि देबै आ नौकरानी बना के धऽ देबै दुनू दियादनी। ताहि दुआरे कहै छी हाली हाली खाना पीना बना लिअ आ दुनू गोरा खा लै छी आ छिट्टा तर में जे खाना बचतै से झाँपि के धऽ देबै आ बुढ़बा आइ जौन की अयतै ने तऽ कहबै खाना नहि बनलै हँ। हाँ दीदी, ई ठीके कहै छथिन, खाना तऽ बनबै छियै आ खा पी कऽ आबे के बेरो भऽ गेलै धोछिया के। आइ तऽ कहते भौजी ये खाना दिअ ना, पेट में कछ रोग मन रोग कऽ दे। आ उ बुढ़ौरा के, बुढ़ौरा तऽ हमरा फुटनी आँखे नहि सोहाय, फुटनी आँखे नहि सोहाय। बुढ़ौरा जे बेटी के तारीफ करे है तऽ बुझियौ हमरा पूरा देह के खून जरि जाय पूरा। ओकरा बुढ़बा के तऽ बुझा हमरा बेटिए काम दे जिंदगी भरि तऽ राखि लो ना दुहारि नीक पौना। बेटी ला कते सोचे है आ बेटा पुतहु ला जे कहियो कहते रह कि हाँ कनी हम बेटो पुतहु के सोचे छी, से तऽ नहि, खाली बेटी जन्मेलकै आ बेटा के ना पानी में से छानि के लेलकै। ताहि दुआरे बेटा ला सोचे है नहीं सोचे दीदी है। कतबो करतै बुढ़बा तऽ पुतहुए सबके काम एतै, बेटी के कहियो नहि। बेटी तऽ चलि जेतै आन घर, आयल तऽ छी आन अपना घर जाय सब। देबै तब न, आन घर जाय देबै तब न। ओकरा तऽ एते नहि दुख देबै, एते नहि दुख देबै कि धोछिया के इहे घर में मार देबै दुख देते देते। ओकरा बियाह कर देबै तब न। पहिने आबऽ देथिन न तब न हम बुझबै। देखै छी केना के खाय ला दै छियै। ताहि पैर दुआरे सब कहै छी, जल्दी जल्दी बना लिअ आ दुनू गोरा खा पी के आराम कऽ के सुति रहब।